माई छे ज्यादा कोई कल नहीं प्याल ले माई छे ज्यादा कोई कल नहीं प्याल ले माई बिना दुनिया लागे अन्हाल ले माई बिना दुनिया लागे अन्हाल ले गे माई गे गे माई गे। चाची चाची अरे की भेल भूत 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 अरे कतऽ भूत है ओतऽ पर भूत है बाप रे क्या जिए दलपो बाप रे ए चल कतऽ है भूत देखो नहीं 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 अरे सब दिन तऽ हम इएह लचता छै जाय आबैत कॉलेज रहै छियै काल्हि चली कहियो देखबे नहि करियै भूत एलिया कतऽ अहाँ देखलियै नहीं पहले तो मार दे मार दे अरे के मारि देत अहाँके हम झुरा लेकर भी चली बाजार से अब भूत हम ना बाप रे बाप हम नहीं देखे दाइ के भूत ये हां हां दाई तो भूत हम नहीं देखे नहीं नहीं आइ चली कम देखबे नहि केलियै कोनो दाइ नहीं हाँ, नहीं पैसे नहीं दे। हम नहीं ये चल ये यहाँ ओन्ने नहि चलू अहाँ कतऽ देखलियै भूत देखो तऽ हमरा बाप रे बाप रे मार दे हम नहीं देखे वो अरे के मारि देतै अहाँ हां चलू जा जा हम नहीं देखे हम नहीं देखे अरे हमहूँ तऽ देखियै कोन एहन भूत छै जे अहाँके झपतै लऽ आउ। बाप रे बड़की का के भूत छै अरे बलकी ला के कतऽ है कन देखाउ ने तऽ हमरा बाप रे बाप रे हम नहीं देखे आउ ने आउ आउ ने ये नहीं भूल बा नहीं बाप रे एते डलपोक छी अहाँ ये अरे मार दे मार दे मार दे अतः पर भूत हमने देबे नहीं देबे वो ये चलू ना ना हमरा हमरा मार दे देखाउ ना, हम कत्ते नहीं देबे भूत ना ना हम नहीं देबे नहीं देबे आउ ने आउ ने अरे हमहूँ तऽ देखियै केहन भूत है हम आइ तलिक देखबे नहि केलियै ये चाची हम तऽ देखबे नहि केलियै आइ तलिक हमरा झोंक लागल है कि भूत देखी आइयो आइयो रे कहाँ है कतऽ है भूत देखाउ तऽ कहाँ है कतऽ है देखियौ देखियौ ने कतऽ है नहीं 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 अरे यहाँ कतऽ देखने छी बाप रे हमरा करता दर्द हम नहीं देबे नहीं अरे गर्दन के दाबत देखाउ भूत। देखाउ हमरा कतऽ देखियौ हम एते बौआ गेलै कतौ देखै छियै हम कतौ कतौ गाछो पर नहि छुपल नहि देखै छियै आँय कतौ नहि हम देखै छियै नहीं बउआ हम सचो कहै छी ओही से पेड़ पर लटकल चली सा अथी भूत बाप रे हमने हमने देख आइ पेड़ पर ओही पेड़ पर लटकल चली हे तऽ कहाँ देखै छियै हम लुबा दूर दूर तक हम ताकै छियै लेकिन कतौ देखबे नहि करै ये बउआ बउआ ये हम उधर से अबै छलियै हाँ। ओतऽ पर से एलियै हम एतऽ पर गिरलियै हाँ। आ भूत हमरा बुझल की अब इन लोगों को चपट बाप रे बाप हम हाँ, बता- के? हाँ, हम बता पर से भागली हम नहीं जेबे रास्ता से अहाँ जाओ हम नहीं जेबे हमरा नहीं मरे के है अहाँ जाओ बुझियौ बुझियौ हम नहीं जेबे नहीं नहीं ये ये कतऽ भागल जाइ छियै सुनू ना हम नहीं जेबे हमरा मार देत बुझा हम नहीं जेबे हम नहीं जेबे बाप रे ये बाप रे सुनू ना ये नहीं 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 मार देत। बुझा केहन लोक है केना अले हमरा जब तक स्कूल में को आए का छो जी कि छंच में छंच कहता है कि भूत पलेत नहीं है आ चाची हमर कहले भूत पलेत है आँय, बुझा हम आइ तऽ देखबे नहि कलियै भूत पलेत आ हम तऽ भूत पलेत के आब तऽ मानबो नहि करै छियै किया तऽ छल जी सिखबैत रहै हमरा पलबैत रहै हाँ भूत पलेत नहीं है इस दुनिया में चाची के कते भूत छै डर लागै छै केना दौड़ल भागि गेलै आँय एतऽ तऽ भूत छै नहि तब कथी लए ई भागि गेलै भूत लैते तऽ हमरा नहि देखेतै आँय आ जुत्तो मे ओकरा डर भऽ गेलै भर जगावे हो रामा रतिया खटावेला दिन भर जगावे हो रामा रतिया खटावेला काम पर न जाइला मौगीता उलहन सुनावेला काम पर न जाइले त मौगी उलहन सुनावेला। बुझियौ आँय, एक तऽ भरि रातिके हम ड्यूटी करै छी आँय, आ दिनमे जे है खटैत खटैत घर पर से तबाह भऽ जाइ छी। आ चाहै छी कि कमसँ कम जे नीक जकाँ रेस्टो करब, घरमे सुतबो करब, तऽ मौगी उधर से हरिया बर्तन धनमाना दैया, आँय, उधर से काँय कटक करै है, ताहि दुआरे हमरा ठीकसँ नींद नहि होइया, ठीकसँ नींद नहि होइया। एहिमे केना कऽ हम जे है रेस्ट करबै? भरि भरि राति हमरा जोगरना भऽ जाय, भरि भरि राति, भरि भरि राति जोगरना भऽ जाइए। की करू की नहि से नहि जाय, किछु नहि हमरा फुराइए। भरि रातिके जे है जगरना, दिनमे झपलाइत रहै छी आ तैयो घरके काम काज करैत रहै छी। किया? नया नया शादी विवाह केलियै तऽ परिवार तऽ चलाबे पड़तै केनाहितो, ताहि दुआरे खटै लए जाइ छी। जे बेटा हमर बहु केकर मुँह तकतै, केकर मुँह तकतै? ताहि दुआरे की करबै? नहि कमेबै खटेबै तऽ बेचारी कतऽसँ खेतै पीतै, केकर मुँह कान तकतै? ताहि दुआरे ड्यूटीमे लागल रहै छी। लेकिन कमसँ कम रेस्ट चाही कि नहि चाही? कहाँ गेल ये बम्मापुर वाली? ये बम्मापुर वाली, देखियो देखियो मौगी के। राति भरि हम जगै छी का ड्यूटी में, आ ई फोप काटि रहल हन जेना बुझा है कि अलग उधर के नाच देख अयलै। बुझियो बुझियो हगे भरि राति जे खटनी कऽ के एलिहन, तू खटनी कऽ के एलिहन गे? हैं? किया नींद में से जगा देली? कते अच्छा सपना देखे छली। रात का ड्यूटी हम करै छी आ फोप तू करै छा कन? हैं, अखनी तोरा सुते के टाइम है? अखनी भोर भी से उठे है, अपने उठल अंगना घर केलक, कुल्ला आचमन केलक, धिया पुता के उठा के कुल्ला आचमन करबै है, ओकरा टाइम से पढ़ाई लिखाई पर भेजे है, आ कि अपने सुत रहबी तऽ केना घर चलतै, केना चलतै? हैं? कोन धिया पुता, कोन धिया पुता? हमरा कोनो धिया पुता है जे अपन धिया पुता के ध्यान रखबै? आय, उ त सौतिन के बेटा है। त सौतिन के बेटा के हम कथि ला ध्यान रखबै, हम कथि ला ध्यान रखबै से कहू पहिले हमरा। ई बीमारी तोरा जे माथा में से कहियो नहीं हटतौ, कहियो नहीं। हैं, हाई ब्लड प्रेशर के इलाज भऽ सकै है, लो ब्लड प्रेशर के इलाज भऽ सकै है, लेकिन तोरा माथा में जे ई बात घुसल हौ सौतीन के बेटा, ई बीमारी कहियो नहीं छूटे वाला हो तोरा। आइ गे, कहलियै तोरा बियाह के लेलियौ, पहला बियाह के लेलियौ आँय, जे हमर पहिला पत्नी मरि गेल तऽ हमर बेटा के देखभाल करतै पत्नी, लालन पालन करत, आँय, ताहि दुआरे तोरा से विवाह केलियौ, आ तू हमरा बेटा के सही से देख रेख नहीं करबी तो घर में रह के कोन फायदा? आइयो हम ओकरा खानाइ में दिक्कत दै छियै कि पढ़ावा ओढ़ावा में दिक्कत दै छियै कि ओकरा से हम प्यार नहीं करै छियै? सब किछु तऽ करबे करै छियै, लेकिन उ हमर बेटा नहीं है तऽ नहीं है। उ सौतिन के बेटा है, सौतिन मरवा के मर गेलै, लेकिन हमरा लंग जलमा के छोड़ देलकै ओकरा। तोरा माथा से ई बात कहियो नहीं हटे वाला है। कहाँ गेलै हमर बेटा के? कहाँ गेलै बौआ रे? चुनालाल, चुनालाल चुनालाल करै है। घर में कहाँ है गे? ए बौआ कहाँ गेलै? कल्ले के साँझ में गेलै उ। हाँ। ट्यूशन पढ़ेला से अखन तक नहीं अयलै है। अरे तोरी में, काल्हि गेलै साँझ में से अखन तक नहीं एलै? हाँ, हम साँझ में इंतजार करते करते रह गेलो। बाप रे बाप, ये केहन भऽ गेला कुकाला तू, जकर बेटा गायब भऽ जेतै का आँय काल्हि साँझ से, तोरा कनिको चिंता फिक्र नहि होतै? आँय, तो घर पर के छोड़ने छौ गे? किया छोड़ने छियौ? गेल छलियै खोजे ला गाम घर में। हाँ। कतौ नहीं मिललै। बाप रे बा गे, तू कोनो काम के नहीं छा, तू कोनो काम के नहीं छा का, न निपे दो के छा न पोते दो के छा। तोरा घर के जिम्मेदारी दो के रखने छियौ ई घर में खा खाली सुते लगी, सुते ले आँय, देख कोनो ढंग ढूंढ के नहीं छा। हमरा ई अपने से बेटा के खोजे पड़त। घर में खाई है सौतीन के बेटा, सौतीन के बेटा फूर देबो एक दिन हम तोरा, फूर देबो। बुझ अच्छा ढूंढ हमर बेटा कतऽ है। चुना ला। हमरा कहाँ दुम थुरला खा, अपना बेटा के थुरते से नहीं होते आ हमरा थुरते। जहिया हमरा हाथ लगल के तहिया तऽ हम हाथ काटि के धो देबै। चिल्ला कहियो नहीं हमरा, हम के बरसात के दिन में मोरो मैदान जाय में बड़ा दिक्कत होइत रहै है। पूरा कादो किच किच कादो किच किच बैठू के न मन करत रहै है, कते परेशानी भऽ जाइ है। एक तऽ पानी नहि छोड़ि रहल है। अरे तोरी बहिनी, ई के बीच रोड पर पड़ल है? आँय? अरे बा, ई तऽ ढोरबा के बेटा चूना लाल है। आ यहाँ पर बीच रोड पर किया पड़ल है? चूना लाल, रे चूना लाल, चा नहीं नस तऽ चलि रहल है। बुझाइ कि बेहोश उहोश भऽ गेलै, बेहोश भऽ गेलै। लऽ जाइ छै एकरा उठा के जाइ छियै, जाइ छियै एकरा घर पर, एकरा माय बाप के कहै लए जाइ छियै, एकरा माय बाप के कहै लए। बाप रे बाप, एते पानी बुनी में छोड़ा जे है बीच रोड पर बेहोश पड़ल छलै। आँय, आखिर की भेलै नहि भेलै एकरा से नहि जान। आ कनिको एकरा माय बाप के चिंता फिक्र है कि हमर बाल बच्चा कता है नहीं है? कनिको चिंता फिक्र नहीं है। आ जे हम नहीं देखती के तो ओते पर पड़ल रहते रोडे पर। गार्जियन के हमेशा बाल बच्चा पर चेक रखे के चाही कि हमर बाल बच्चा कता गेल नहीं गेल, कहाँ गेल नहीं गेल, एको रति चिंता फिक्र नहीं रहे। आँय, एहन कहीं गार्जियन भेलै? हाँ ये मंगला बउआ। हाँ भौजी। ये के है ये? ये ई ढोरबा के बेटा है चूना लाल। हम मोर मैदान कऽ के आबै छलियै ने तऽ बीच रोड में छलै पड़ल, ये सुतल छलै रोड पर। है के ये हम काल साँझ में ये बउआ आबैत रही बाजार से। हाँ। वो तीन बटिया नहीं है। हाँ हाँ। हुए पर चुड़ैल तो हमरा धो लेने रहे बउआ। ये बउआ हम तब मर गेल काल खुनी। हमरा बुझाइया उ चुड़ैले एकरा कुछो कऽ देले होता। अहाँके दिमाग में खराब है की? यहाँ हमर दिमाग चुड़ैल अहाँके धऽ लै है, चुड़ैल एकरा धऽ लेलकै। बात करै छी दैया के दैया, उ तो हमरा एना कऽ के झपटलक, हमर तो हालत खराब हो गेलै। ये अहाँके भरम भऽ गेल है, बुझलियै? चुड़ैल दिन देखारे चुड़ैल पकड़े है, चुड़ैल अथी करे है। अहाँ जे देखबै बाबा चुड़ैल के तऽ अहाँके हालत खराब। हम तऽ ओतै पर बेहोश हो गेल। हम एहि बौआ के माना करते करते रह गेलियै, ये बौआ उनी नहीं जाओ नहीं जाओ, आ तैयो ई चल गेलै। हमरा बुझाइए उ चुड़ैले एकरा कुछो कैले होते, हमरा तारो डर लगे। हम यहाँ पर ये हमरा बुझा अहाँके दिमाग में खराब भऽ गेलै, बुझलियै? हमर पागल दिमाग अहाँ भऽ गेली हन। नहीं बा, हमर दिमाग नहीं खराब, हम तो भागै छी किया तो चुड़ैल हाँ, हाँ, जाओ, जाओ, जाओ। चुड़ैल होते। जाओ अहाँ। नहीं नहीं नहीं, जाओ। बाप रे अहाँके बाप। चुड़ैल जे है मछोड़ि देब, जाओ भागू। कहै है कहाँ दू से दू चुड़ैल कहाँ दू ने कहाँ धऽ लेलकै चुड़ैल। एते दिन हमर मैदान कर ला जाइ छै उहे गाछी बिरछी में, जे आइ तक कहियो ने भूत के देखलियै ने चुड़ैल के देखलियै, एकरा चुड़ैल धऽ लै। ए बौआ चूना लाल छ रे, चूना लाल। बाप रे बाप, कतऽ चलि गेल हमर बेटा से नहि जाय। भरि गाँव से खोजि कऽ जा रहलियै हन, लेकिन कतौ था पता नहि लगलै। काल्हि सर से फिरा रहे के हमर बेटा नहीं जान कहाँ होते की कोई होते, कोनो था पता नहीं है का। आय। रे बौआ छ रे। ए ढोरबा भैया, ए एक पति बाल बच्चा पर चिंता फिक्र नहीं रह, चैख नहीं रही है? हैं? हमरा बौआ है रे। केकर बौआ है? बाप रे बाप। बौआ चुना लाल। एकरा कथी कह छै, बेहोश पड़ल है। हैं? बेहोश पड़ल है? हाँ, हम मोर मैदान कऽ के आबै छलियै तऽ उ गाछी वाला नहीं है रास्ता तीन बटिया। हाँ, हाँ। ओते पर रहे बेहोश पड़ल। बुझत हो ई भरि राति बेहोश रहे, एना में तऽ बुझा जानो चलि जेतै बच्चा के। बाप रे बाप, राति भरि केना रहै छलै ओतऽ पर रहे बेहोश पड़ल? केना छलै बेहोश पड़ल? की कनिको भेलै तोरा हमरा सबके बेटा के? चिंता फिक्र नहीं है, कम से कम तोरा कनियो के तऽ चिंता फिक्र रहे के चाही। हैं? की कहै छ मंगला, हम तऽ भरि राति ड्यूटी करैत रहै छी, आ हमर बेटा के जे देख रेख करै कि नहि हमर बौ से कोनो था पता नहीं है। जाली वएह लापरवाही कऽ दैयै का। लापरवाही की भेलै हमर कऽ बेटा के? की भेलै? लापरवाह बेटा के। बाप रे बाप, हे बेहोश से भगवान, कुछ बोले है ये नहीं। की भऽ गेलै हमरा बेटा के? की की भऽ गेलै? ल चला नीक डॉक्टर तर एकरा आ देखा दा बढ़िया से। ठीक है, कोई सुइया उइया दिया दे, दवाई उवाई दिया दियो। मंगला कन चल साथे चल कन डॉक्टर, डंडा पकड़ा, डंडा पकड़ा। हे भगवान, खाली की चल भऽ गेलै दाढ़ी हमरा करे बेटा में के? लागल से रहै नहि छै। छै। एहि समय बाल बच्चा पर कनको चिंता फिक्र नहीं रहै हैं कि की कत्ता मामला गेल नहीं भगा- गेल, की भेल नहीं भेल। एनाहिते में दोसर लोग बियाह हम कथी लए केलियै? एनाहिते बच्चा के जान चलि जाइ। सही बात कहै छी। अब की भेलै की नहि से नहि जाय, कथी लए बेहोश छलै पड़ल? अपना राजा ला सिंगार करै छी, अपना बलमाला हम सजै छी। अपना राजा ला सिंगार करै छी, अपना भतरा ला हम काजर करै छी। से तू समझ जब जब तू हुनका नाम के सिंदूर लगबै छै चोरी पर है छै तू तऽ हमरा देह में आगि लागि जाइ ओए एहि दुआरे कहै छियै कान खोल के सुनि ले कोनो भी श्रृंगार करबे तऽ हमरा नाम लऽ के करबे हमरे घर में रह कर और हमर बेटा पुतोह शोषण करबे नहीं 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 हमरा छोड़ दिया हमरा छोड़ दिया तुम्हारा सौतिन के बेटा हमर बेटा के हरदम ठोली मारबे हमर बेटा के हरदम खाना बना कसबे नहीं हर चीज में दिक्कत देबी हमरा छोड़ दिया हमरा नहीं मारू हमरा नहीं मारू कह दै छियो कान खोल के सुन ले अगर हमर बेटा पर कोनो भी आँच अयलौ तोरा जिंदा नहीं छोड़बो और वो नहीं तो भी अकेला हम भटके छी तऽ मन नहीं लगे है तोरा जुगाड़ करलो जेबा तऽ संग बेटी नहीं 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 नहीं, हमरा नहीं मर नहीं ना हमरा नहीं मरे के नहीं नहीं नहीं, नहीं। नहीं मरे के बा तो जन्ने जना कहले अगर वरना नहीं चलही अगला बेर तोरा जिंदा नहीं छोड़बो जिंदा नहीं हट बाबू कैसे हो आप ठीक छियै डॉक्टर साहब कोई तरह का परेशानी अभी नहि कोनो तरह के परेशानी नहि अच्छा अच्छा ठीक है ना ठीक छै डॉक्टर साहब जी जी किया एकरा चक्कर आबि गेल रहे किया बेहोश भऽ गेल रहे देखिए आप तो जानते हैं कितना गर्मी है और उसमें टेम्परेचर कितना हाई रहता है ठीक ना तो वही होगा बच्चा मतलब धूप में आता होगा तो उसी से प्रॉब्लम हो गया होगा ठीक ना स्कूल से आते होंगे तो नहीं बाबू एकरा तऽ हम 20 बेर कहैत रहै छियै कि बौआ जखने जाइ छै स्कूल तऽ बरसात के समय छत्ता लऽ लेल कर आ से छत्ता नहि लऽ कऽ जाइ है कऽ आँय बाबू बात नहीं मानते हैं आप जो पापा बोलते हैं नहि डॉक्टर साहब मानै छियै बात की लेकिन नहि लऽ के गेल छलै काल्हि नहीं देखिए अपना प्रोटेक्शन लेके चलना चाहिए आपको ना है छत्ता लेके चलते तो ऐसा हाल आपका नहीं होता ना हैं? ठीक छै अगिला बेर छै हम छत्ता लऽ के जेबै स्कूल तो देखिए ये टेबलेट है ठीक ना इसमें से एक सुबह एक शाम शाम सुबह हाँ खिलाओ हाँ हाँ शाम सुबह दीजिएगा बहुत बहुत धन्यवाद डॉक्टर साहब बहुत धन्यवाद किसी तरह का समस्या हो उनको तो आप निसंकोच यहाँ पे आइएगा ठीक ना ठीक है सर ठीक है बाबू चलो चलो ध्यान रखिएगा माता पिता जो बोले बात मानिएगा ठीक है अच्छा पकड़ी चल बाप रे बाप हम नहीं रहबै घर में भूत प्रेत के हमरा घर में बास भ गेल ई चुड़ैल हमरा मार देत के दैया के दैया बाबू हम नहीं रहब भैया ये हम नहीं रहबै घर में यार ये की भेलौ गे बाप रे ये बताइए की भेलौ की भेलौ की भेलौ के भेलौ एना के बात हम नहीं हमरा नहीं लऽ के चलू हम नहीं रहबे रहब हम अहाँ के घर में नहीं रहब जा एकरा की भऽ गेलै की भऽ गेलै माय के बाबू हो ये अचानक की भऽ गेलौ तोरा की भऽ गेलौ आँय की भेलौ अपना घर में भूत के भूत भूत चुड़ैल चुड़ैल है अपना घर में भूत हाँ हाँ ये मंगला बउआ ये हम जखन शौक सिंगार करे छली टोट फाड़ के भूत निकलल आ हमरा देह में एर मारलक कि हम गिर गेली पटाक देना दाँती लग गेल माँ भगवती के कृपा से हम बच के कोना कोना निकलली घर से कहाँ दुना भाई होठ चलते मंगला चल चल तोरा पागल के डॉक्टर से सुना दे चल हम ने पगललियो माता तोरा घर में भूत जतै हौ आ परे जतै हौ का बाबू हो की भेलै? मैं ठीके कोई हम ही एक दिन देखा लिए भूत के हाँ। हाँ। बुझी बुझी मंगला जेना जेना ई मौगी कहै तेना तेना बेटो कहि रहल हमरा की कहै छ जे गार्जियन करतै उहे ने बच्चा सिखतै जे बोलतै से नहीं यो बउआ हम सच्ची बाजै छी, हम कोनो झूठ नहीं बाजै छी। कहाँ पर भूत है देखियो त कहाँ पर पैत है कहाँ पर चुड़ैल है देखाओ त देखो ये पर अहाँ छियै हमर घर वाला हमर बेटा नजर आबैया लेकिन घर में हम कहै छी भूत के बास लऽ लेलक भूत के। देखिए देखी कोई भूत के बास ललके घर में आइए एते दिन भैया सब रहै छलै हम सब अंगना घर जाइ छलै तऽ आइ तक नहि देखलियै हाँ एकरा भूत से दुश्मनी नहीं है वो भूत हमरे से दुश्मनी निकालै है हम भी ओहि में छियै काल घर में वो हमरे मारे ला अइलै है हमरा सब चीज पता लग गेलक है। बाबू सही बात को है भूत है हम देखै छियै कखनो मारबो अकेला बाकी मुंह फुला देबो सीधे। देखै देखै रे आइ काल्हि के जमाना में भूत प्रेत रहै है आ भूत प्रेत पर कोई भरोसा करे विश्वास करे है हैं भूत जतै हौ घर में। केहन केहन लोक सब है से नहि जाने। लेकिन एक बात हमरा समझ में नहीं आबै है हैं ई ढोरबा भैया के कनियो कहे जे भूत है कन ओकर बेटो कहे भूत है आ एक दिन ओ भौजियो हमरा मिलल रहे रास्ता में तो उहो कहे कि चुड़ैल है कन आखिर बात की है से नहीं जाने। खैर कोई बात नहीं लेकिन ई सब सच बोले है कि झूठ बोले है से नहीं जाने। कहलहुँ की जे वर्षा भऽ रहल है हन ताहि दुआरे आइ हम ड्यूटी नहि जा पेबै आ ओनाहितो हम भरि दिन जाय गेलै तऽ रातिके ड्यूटी करबै केना ताहि दुआरे छै महावीर बाबा के कहै लए जाय हम ड्यूटी नहि जायब जे हमरा ओहि पर दोसर आदमी के राखि लेतै बुझलियै ठीक छै हम चलै छी। बाबू की बात है रे? कहलिए कि आम के आब बुझा बुझा आ आम खेबी तऽ हम कोचा में रखने छियै आँय घर में जाकर खेबा तू जा मैं समय के खइहे आ सुनै है एकरा दूटा आम निकाल के दौ दौ खेतै। मैं दे दे मांगेला मैं दे का तबे ने कले हम लाग आबे आबे के मां सौतिन के बेटा ने तो आम खाय ला दे यहाँ लेके मुंह झरका दे टोनकी वाला सरदुआ नहीं था। दू गो चार गो आम रख ले छी अपना दुआरे आ ओहो हम सौतिन के बेटा के खिया दिए पेट में घाव नहीं कर देबै मन रोग नहीं कर देबै आँय? गे दाइ गे दाइ जखन से ओ चुड़ैल के देखली है तखन से डर लागल रहै है हमरा बुझ पड़ै है कि जेना आगे पीछे हमरा बैसल रहै है तखन से तऽ आरो हमरा देह भुलकैत रहै है जेना बुझाइ है कि झपटे ला आबै है गे दैया गे दैया हमरा तऽ ई घर में रहना मुश्किल भऽ गेलक है रहना मुश्किल भऽ गेलक है की करू। अच्छा जाम के नाम ना बाप रे कितने मीठू लगते है खाई में। बोल भी दे हम निकाल लाते चल हम लाते अपने से निकाल के खा ले। बाप रे बाप जे दैया के दैया बुझो ई आम तऽ हम अपना दुआरे रखले छलियै आइ रो तू आम किया खा लेली आइ दू गो तीन गो आम हम अपना दुआरे रखले छियै तोरा पेट में कचरा मनो करेला सौ तीन के बेटा तीन सोच के खा लेली सोच के खा गेलै हमरा बाबू नहि सोच के खा गेलै आँय? मरवा के मर गेलौ सौ तीन मरवा के मर गेलौ आ सोचला हमरा छोड़ देलकौ घछिया आइ टोनकी वाला तोरा दुआ करी के तोरा हम टोनकी में धइया आइ उठ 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 आइ तोरा हम मार देबो मार देबो आइ जिंदा नहीं छोड़बो हम तोरा जिंदा नहीं छोड़बो घछिया के बेटा आइ हम अपना दुआरे रखले छली कि हम खाब आम रोटी आम चूड़ा आ तब पेट में कोनो रोग कछ कछ रोग भऽ गेलौ आँय? तोरा हम टोनकी में धइया कदू की कहने छलियो कि जब जब तू हमर बेटा बाप के छेड़ करबिही तब तोहर हम हाल करबाऊ। देखी तू सोच रहे कोनो अभी अभी हाँ गलती फिर से तू चले तोहर की करियो की करियो हम तोहर। हमरा छोड़ दिया, हमरा छोड़ दिया, हमरा छोड़ दिया, हमरा छोड़ दिया, हमरा छोड़ दिया। नहीं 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 नहीं, हम नहीं मरेला चाहै छी। तखन न सोची जखन तू हमर बेटा पर हाथ उठेले। बेरी बेरी मना कहलियो कि अगर हमर बेटा पर कोई भी आँच ले तो हम जिंदा नहीं छोड़बाऊ, आ सेहा गलती तू केले हन तो ओकर परिणाम भुगतते की तोरे भुगते पड़तो। मैं मैं तू मैं हमरा बदमाश माने जाई चौथी। नहीं नहीं, हमरा छोड़। हमरा एगो आम नहीं खाई दैया, हम चीज में मालत नहीं। हमरा हमरा नहीं मारू, हमरा डर लागैया मरे से। मैं मैं तू तो हमरा चल गेल, तू तो चल गेली। जया जे तू गेला, जया जे चटेली में गोल में ना, जया जे बड़ा दुख दैया, मैं बड़ दुख दैया हमरा। एको लती अपने बेटा के तला नहीं मानैया हमरा। हेलो मैं जा मैं कहत ले मैं तू चटी चौथिन के बेटा जा, तू चौथिन के बेटा, तू हमर अपन बेटा नहीं जा, अपन मर के मानैया। मैं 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 कते चल गेलै हमर, मैं मैं हमरा ते चले कते कते चल गेलै मैं। छोड़ दे हमरा, हमरा जिंदा नहीं छोड़े। हमरा नहीं कुछ करो, हमरा नहीं कुछ करो, हमरा नहीं, हमरा हमरा छोड़ दिया, हमरा छोड़ दिया, हमरा हम मरे नहीं चाहै छी। बचाओ हमरा, हमरा बचाओ। नहीं नहीं, हमरा नहीं हमरा नहीं मारो, हमरा नहीं मारो, हमरा नहीं मारो, नहीं मारो हमरा। हम हम नहीं गलती करब। हमरा नहीं मारो, हमरा नहीं मारो, हमरा नहीं मारो। चुड़ैल, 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 हमरा छोड़ दिया। ये कहाँ है चुड़ैल, कहाँ है भूत? बाप रे बाप, ए मौगी के की भऽ गेलै से नहि जान। हिया पर चला, हिया पर चला। का कुछो कुछो है? नहीं, हमर टांग खींचे छलक, हमरा घर से भगा देलक, हम नहीं रहब आब। की करू की नहि से नहि जान, हमरा कुछ नहि फुराइ है, कुछ नहि फुराइ है। आइ बाबू की भेलै, की भेलै बाबू? रे रे, फेर तोर माय कहै कि भूत के देखलियै हन, प्रेत के देखलियै। बाबू हमरा मैं अंगना में बद मल माला दै एगो हम खेले दै खातिर। हाँ। उंगला उंगला के देलक त पूरा भिजा देल के हमरा। बुझल बुझल। हमरा यहाँ करवा रहल है, यहाँ अपना माय के कहै है हमरा मारेला। एकर माय हमरा झोटा पकड़ पकड़ के अंगना में मारलक है। यहाँ टुनकी वाला दरदुआ हमरा मार के एकर माय आबै है। कहै है? हाँ, के पहिलका पत्नी आबि गेलक है वापस। हमर पहिलका पत्नी यानी ई एते कऽ रहलै हन? आइ हाँ बाबू, मैं आयल छलै, मैं के आत्मा देखलियै हँ। अहाँके पहिलका पत्नी वापस आबि गेल यऽ और ओ हमरा जिंदा नहि छोड़त, हमरा मार देत। ताहि दुआरे कहै छी कोनो बाबा लग ले चलू, हमरा जंतर उंतर दिलवा दिअ, नहि तऽ ओ हमरा मार देत, जिंदा नहि छोड़त। अच्छा ठीक है, जब एहि तरह के बात है तऽ चल कोनो बाबा से यहाँ के देखा दै छी। चल बौआ, चल चल देखा दै छी। ओम ह्रीं क्लीं चामुण्डै विच्चै नमः। ओम बाबा, बाबा हमरा बचा लिया, बाबा हमरा बचा लिया। हमरा घर में तरह तरह के संकट भऽ रहल छै, तरह तरह के समस्या भऽ रहल छै, ताहि दुआरे अहाँके पास में एलहुँ हन। एहि समस्या से उबार करू बाबा, एहि समस्या से उबार करू। बेटा, एहि कलयुग में जे जेहन कर्म करै छै ओकरा ओहन फल मिलै छै। तू सब जेहन केलही हन तेहन तोरा सबके फल मिल रहलो हन, फल मिल रहलो हन। बाबा केहन बात कहै छी, आइ तक हम केकरो धार बिगाड़ नहि केलियै, केकरो ठेस नहि पहुँचलियै, तऽ हमरा किया कर्म के फल भेटतै? हम आइ तक केकरो दिक्कत नहि केलियै बाबा। तू नहि केली हन, मगर तोरा घर में जे व्यक्ति हो ऊ केलकौ हन। बाबा, बाबा हम कुछ नहीं कर लिए, हम किछ नहीं कर लिए, हम केकरो किछ नहीं बिगाड़ केलिए बाबा। ए, तू ही जाई घर के मेन जाए, तोरे कारण ई घर में एना हो रहले हन, तोरे कारण हैं। हाँ बाबा, बाबा एकर में हमरा तंग करैया और एकर घर वाली हमरा सता रहल, हमरा मारैया पीटैया, हमरा गंजन करैया। बाबा हमरा बचा लिया बाबा, हमरा एकटा जंतर दऽ दिया, जंतर दऽ दिया चुप! ना मर जा। जंतर जंतर तू लै छै, जंतर लेबे तू हैं? करम करे छै पापी वाला आ जंतर लै छै हैं? बाबा बाबा ओहिसन कोनो पाप नहि केलियै, कोनो पाप नहि केलियै। पाप तू केलही हन, तू बिसरि रहली हन। जेकरा नाम के तू सिंदूर लगबै छी उ सिंदूर केकर छलै तोरा मालूम छौ ना? उ गहना केकर छलै, उ चूड़ी केकर छलै? मालूम छै हिनकर पहिलुका पत्नी। हाँ, मालूम है हमरा सब बात। तोरा फिर मालूम भी छलौ। फिर भी तू ई गलती करे छै। अरे जब भी तू सौदे सबरे छै तो ओकरा नाम के क्यों तू निकाल के रखे छै से बता तू पहले। सबसे बड़ा भूल तो ई करे छियै आ दूसरा भूल तू ई करे छियै जे ओकरा बालक के तू सताबै छहिन, मारै छहिन, पीटै छहिन। हाँ तो ऊ माँ के ममता केना चुप बैठतै से बता। अरे जब जब कोई माँ के ममता पे ऊपर ठेस पहुँचल के हन तब तक ओकरा अंत भेलै हन, तब तक ओकरा अंत भेलै हन आ तोरा अंत निश्चित छौ, निश्चित छौ तोरा। सही बात कहै छै बाबा। बाबा तोरा बाबा कहै छियै। एक बेर गलती करे है तो भगवानो माफ कर दे है, लेकिन हमरा माफ कर दिया, हमरा तो बहुत बड़का बेर बेर भूल भऽ कहै गेल। छौ तू तऽ बात आब ऐसन करै गलती हम कहियो नहीं करब, कहियो नहीं करब। अभी बच्चा के हम अपना बेटे से भी ज्यादा प्यार देबै, अपना बाल बच्चा से भी ज्यादा प्यार करबै ई बच्चा के। हम सब आब पत्ता के ठेस कहै लगै छी, तऽ बुझि पड़ै हम है। सब पत्ता के आँय, कहै आब छी, ठेस लगै है। हमरा से बहुत बड़का गलती भऽ गेल बाबा, हमरा माफ कर दिअ। नहीं, हमरा माफ करना से किछु नहीं हो सके हो। जब तक वो खुद आके माफ नहीं करतो तब तक तोरा किछु नहीं हो सके हो, किछु नहीं। भूत भूत फेरे त हाँ। हाँ, हमरा नहीं मरे के बाबा, हमरा ई धरती पर जिंदा रहे के है। माफी मांगे के ओकरा ओकरा से माफी मांगे के मांगे के हौ। वह अगर माफ करतो तहने तू बच सके छा, न तो अन्यथा तू कतई नहीं बच सके छा, कतई नहीं। अहाँ उपाय करबै जे ओ केना अथी ना ओकरा जे माफी मांगते हमरा काज। हे पवित्र आत्मा, अहाँ तऽ माँ छी आ माँ के पास एगो ममता होइ छै। अहाँ आकर एकरा सबके माफ करियौ। अगर अहाँ नहि माफ करबै तऽ ई सब भटकि जेतै। अगर ई सब भटकि जेतै तऽ जे अहाँके बालक यऽ एकरा पासमे रहि रहलै हन ओकरा के पालन पोषण करतै, ओकरा के पालन पोषण करतै? बेटी अहाँ किया कानि रहल छी? अरे आइ तक तऽ अहाँ केकरो हाल बिगाड़ नहि केलियै हन, तऽ किया एकरा सबके परेशान केने छियै? किया? एकरा सबके माफ कऽ दियौ। अगर अहाँ नहि माफ करबै जे अहाँके बालक एकरा पास रहि रहल हन ओकरा के देखभाल करतै? आँय, ताहि दुआरे एकरा सबके माफ कऽ दियौ, माफ कऽ दियौ एकरा सबके। बाबा अगर एक माँ के संतान के एहि तरह के कोई दुख पहुंचेते तो कहू कि वो माँ की करते, की करते वो माँ? अहाँ सत्य कहै छियै बेटी, अहाँ ठीक कहै छियै। जब कोई व्यक्ति गाय के बच्चा के डंटा लऽ के मारै छै तऽ पलटि के ओकर माय मारबे करै छै। अहाँ तऽ फिर भी माय छियै। अहाँके बेटाके साथ कोई गलत करत तऽ अहाँ कोना चुप बैठबै? अहाँ तऽ ओकरा सतेबे करबै ना, सतेबे करबै ना। तो बस हम वह के लिए यही औरत बेरी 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 हमर बेटा के मारे ला जाइत रहा है त कि हम एकरा ओहिना छोड़ दिया है। हमर कलेजा के टुकड़ा के मारे जाइत रहे तो ओहिना छोड़ दिया। अरे माँ जी हम अपन बच्चा के दुख में नहीं देख सके छी। ओ तो आत्मा छी ताहि दुआरे नहीं कुछ कर पावे छी। अगर हम ओहि दुनिया में जीवित रहती तो अपन बच्चा के हमेशा कलेजा से लगा के रखती, लेकिन वही कलेजा के टुकड़ा के एते दुख देते तो कहियो हम के ना रहबे, केना के बर्दाश्त होते हमरा, केना के। ताहि दुआरे ओहि अन्याय के सजा एकरा हम दै छियै, और अगर ये ना करैत रहले तो हम एकरा जिंदा नहीं छोड़बै, मारि के लऽ जेबै। जिंदा नहीं छोड़बे हमहू। मुँह की तकै छै, माफी मांगी ना, माफी मांगी ना। अब गलती के अगला चल के एहसास भऽ गेलै, अगला चल के माफ कर दी मैं, तू माफ कर दी। हाँ, माफ कर दियौ। अगर अगला जब के कुछ भऽ जेतै तऽ पहले हमरा के देखभाल करते, के पालन पोषण करते? हाँ, सही बात कहे हमर बेटा। ताहि दुआरे अब जे भेलै से भेलै, अब माफ कर दियौ। बहिन, बहिन, हमरा से गलती भऽ गेल, गलती भऽ गेल, हमरा माफ कर दिया। आइंदा ऐसन गलती नहीं करब। अहाँके बेटा के कोनो तरह के ठेस नहीं पहुंचायब और अहाँके बेटा के अपना जान से भी ज्यादा प्यार करब, जान से भी ज्यादा प्यार करब। हमरा माफ कर दिया, हमरा नहीं मारू, नहीं मारू। हमरा अपना गलती के एहसास भऽ गेल यऽ। मैं अब तो छिल तोहर हमरा आशीर्वाद चाही, तू कनी हमरा आशीर्वाद दे ताकि हम जिंदगी भर खुश रही। एकला को माफ कर दी मैं, माफ कर दी, अब नहीं एते चताई। हे देवी, माफ कऽ दियौ एकरा सबके। ठीक छै बेटा, अगर तो कहि रहल छी तऽ एकरा सबके माफ कर रहल छियै, लेकिन एहि तरह के दोबारा केलकै तऽ हम नहि माफ करबै। अगर हमर बेटा के अब कोनो भी दुख देलकै कोई, तब हम नहीं छोड़बै, अब नहीं छोड़बै, हम केकरो जिंदा नहीं छोड़बै। नहीं बहिन, हम नहीं दुख देब अहाँके बेटा के। अब हम एकरा अपन बेटा मान के रखब। हमरा बेटा, अब हमरा बाल बच्चा नहीं चाही। हम यहाँ बेटा के सहारे जिंदगी बिता ले, यहाँ बेटा के सहारे जीवन बिता लेब। हम सच बाजि रहल छी बहिन, हमर बात के विश्वास करू। मैं कतऽ चलि गेलै? कतऽ चलि गेलै? मैं बाबा कहाँ चलि गेलखिन? कहाँ हमर चलि माय गेलखिन? कतऽ चलि गेलै बाबा? जतऽ से आयल छलखिन ततऽ ओ चलि गेलखिन। आब अहाँ सब चिंता नहि करू, आब अहाँ सबके किछु नहि हैत। जाउ, जेनाहिते रहै छलियै तेनाहिते रहू और नियम निष्ठा से पूजा पाठ करू गर, किछु नहि हैत। अहाँ सबके जंतर मंतर के कोई जरूरत नहीं है, जाओ। ठीक छै बाबा, बाबा बहुत हमरा बहुत सबके धन्यवाद। आशीर्वाद दिअ, बहुत आशीर्वाद धन्यवाद दिअ। बाबा। कल्याण हो, कल्याण हो। बौआ चल बेटा चल, अब तोरा कोनो तरह के दुख नहीं देब, हम बेटा के बढ़िया से राखब। चल। जय। देख लेलियै दर्शक बंधु, साइंस कहै छै कि एहि दुनियामे आत्मा नहि छै, भूत प्रेत नहि होइ छै, डायन जोगी नहि होइ छै। अगर होइ छै तऽ अहाँ सब बतायब कमेंटके माध्यमसँ कि एहि दुनियामे भूत प्रेत डायन जोगिन तंत्र मंत्र विद्या होइ छै कि नहि होइ छै।